अब सुंदर गोलिया था तो थिंगाल मांगत है, अपने बाबू थो नाते प्याल मांगत है, आ थुरी थुरी अथिया ता डलवा मांगत है, बौदी ते तुम माते बलवा मांगत है। थाल हम तो तो नित दबली अपना तलाश में दिए तो थप तो हेते हेते पागल भऽ जाल तले। के कंठा सारू नहीं ठीक भेलैया? हाँ, एना जो मुँह जे तकै छै की तजे आनि के दियौ, ई महकी है जेहन मुँह ना कान आ बीच में दोकान, बड़ चसगर चसगर चीज खाइ छै आ दूध देबे बेर में कतऽ चलि जाइ छै? कहै छी तऽ दिक लगै छै तऽ मुँह टेढ़ करै छै आ दूध देबे बेर में खाली फटले दूध दै छी। ए, कथी खाबे? आय ले ले ले, पतंजलि वाला बिस्कुट आनि दियौ। हमर थोना। तू कैला तू हरकबै छी थोना के? कथी भेल दा? रे कथी कहियौ, खाए लागी एते खाइ, दूध फाटल दूध देलकू। ओ बाव, तोरा दिमाग नहीं हाँ? उ नीक दूध दै है, अपना धले माय के तालन था दूध फटी। चुप, माय के कारण से पड़ी छै। बड़ बढ़िया से बर्तन साफ कर के रहली दूध है ने, ई दूधे दै छु फटौन। तू हमर बात तक तो तैयो बुझी था। तू कथी लागी अइले है ये कह? बाबू, हाँ बाबू। कह न, सुनै छी रे। हमला आब तेना ने तेना होई ह। केना होई हो? खौसी भऽ गेल हो? तऽ चल दवाई दोकान में खौसी के दवाई कीन दै छियौ। ओ थौथी नहीं भेल है, तू तो हमर बात नहीं बुझत तली। आब तोहर बेटा दवान भऽ गेल, बात बुझल न बाव। जोरे दाँत बबै छै, जुआन भऽ गेल छै। आँय, बोले के तऽ ढंगे ना हो तऽ जुआन केना भऽ गेल छै? बुद्धि रहै छै तकरा कहै छै जुआन। तोरा हौ कनिको बुद्धि? जुआन भऽ गेल छै। तऽ हमरा तेना होई लिथल रे। पढ़े लिखे के बात दोसर है, मास्टर साहब सिखाबै छी तऽ तू लिखे छै ना। अपना मन से बुद्धि पुरो, अपना मन से कोनो चीज आर्जन करे के सीख, तब न जुआन भऽ गेलै। घर परिवार के बारे में सोच, हमरा बारे में सोच, मतारी के बारे में सोच, तू अपना बारे में सोच, तब न जुआन कि कहला से जुआन। तो तू तो अपने बारे में अपने थोती था ना। अच्छा, हम अपने बारे में हम सोचे छी कि तोरा बारे में सोचे छियो? तोहर फर्ज ना बाप के बारे में सोचे के, सब दिन हम तोरे बारे में सोचते रह जाब रे। तू हमला पर थिथियाए था, हमला बियाह तलो ते मानियो। देखी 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 छोरा के, अरे एके टमाटर में मुंह लाल कर देबो जे मन जे। तोरा ई बात के सिखा देलको? हमर माँ तल कल के हमर बियाह भ गेलै, तू तो यहाँ तलबे। मास्टर सिखाबै जाओ। तो? मास्टर के फोन करके बेइज्जती करिए, इहे पढ़ाबै छु मास्टर तोरा। ते तुला नहीं तो हैला। हाँ, वही दुआरे जे बात कहत। सुन बेटा, अभी तू पढ़ ले लिख ले, बढ़िया से बुधियार भऽ जेतो, शादी बियाह भागल जाइ छै, करिए ना शादी बियाह। हम चाहै छी कि हमर बेट देखी लेलटा छै। लोग ओहिनाते कहै छै तोरा लेलटा। पढ़ लिख के लोग के देखा दे कि हम लेलटा न छी, हमरा बुद्धि है, तऽ बियाह शादी कर देबो ने। लड़की वाला तऽ दूरा पर बराती लगे अपने आतो। लेकिन बाबू धुंधल से पल दिया रे बेटा। अरे पढ़ लिख लेबे तऽ अपने मने सुंदर जोरे लब बियाह भऽ जेतौ तोरा, सुंदर कनिया जोरे तोरो से बेसी सुंदर जोरे बियाह भऽ हमला जेतौ। तलाश में बहुत धुंधा धुंधा। ए, भाग ले गिरा क्लास में सुंदर सुंदर रे आजा बाजा के साथ बियाह करब। एगो बेटा जे हमरा शौक है ना बराती से हम बियाह करब साइज वाइज के। जो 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 खाना वाना खा के तू बने स्कूल के अथी कर जो ढाल नहीं तर जे है मन में अब ये से है बजिया। पढ़ब लिखब दूगो निक बुद्धि सीखब से तो बुद्धिए ना है तो ई करब ऊ करब बियाह करब ससुरा नहीं तर। आ तू कथी लागी मुँह लड़केने छै कि खैबे कि तोरे बियाह कर दियौ? सार नहीं तो तोरा से तो मुँह लगनाइ बेकार है रे। सही बात कह जो, हमरा बेटो से कम बुद्धि हो तोरा। एने रे चोप चोप बाबा छै ई तकरा तो एके ढाई में हम चार लाल चित कर देब हम, चिल्ला ना हमरा सार नहीं तो। बजर फसुआ कोम्हर गेल है, नहीं गेल है न बाड़ी में देखे छी आ ने कतौ घर लगा देले है न भनसा भात कैले है। हम कथी खैया? भूख लागल हन ढकिया के हमरा। ओना तऽ ब्यूटी पार्लर में एते लेट भऽ गेल, एकटा भौकी गेलै बनाबऽ, मुँह मुँह कान रंग देलक बढ़िया से, से तऽ सुंदर लगै छै देखऽ में। धोछियाबा अतै तऽ आइ देबी हम सीधे होलिया के, आइ कनि आबू घरे। माय दे, माय दे। कथी रे? बाप बाप के चिचियाइ छै। कहलियै तथी भात खायब। ए, भात खैबे? एना कर ना, हमर मूड़ी खो ना राक्षस से। माय दे, अथनी हम पहिले आ बेसी माय माय हमरा नहीं कर, नहीं तो एके फाट दे, ये 3 इंच के धसा देब तोरा हम। हम कहाँ तथी कहलियै अथनी? कहाँ का दो जो ना खो ना, बापू बना के दे ना अब तोरा खाइए। तो तू नहीं बनेबी अथनी? हाँ की नौकर कैला ले छियो घर में, एक तो सौतीन मार के काट गेलो आ हमरा में धो देने एक का के जीव लागी जति माय हमला माय तो याद नहीं दिलो। ए बरियाद मु अभी तो मैं के ले जा छै करीबा धानिया में के चले छै भाग भाग ऐसा भाग ऐसा गधा टाके भा गेल है आ खाइब कहाँ तू तो पुतला लाबा भगले भगले कहीं भगले भाग भाग हमरा घर में से भाग चल। पढ़ाई लिखाई के चल वो मत पढ़ पढ़ाई है भाई तो पलते नहीं हम बलता आदमी नहीं बनबाए। हाँ हाँ बड़का आदमी कला नहीं बनबे मत तारो बढ़ के आदमी बन निकल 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 ले बेसी जे हमरा माय माय करबे ना त इहे ना छोड़बो देखी दे छोड़ने अखरे धिपा के देखी लोल पर ही कर निकल निकल एना निकलबे निकलबे कि निकलबे तो चल उठ उठ ततरा डोले मत बैठाइला केकरा घरे नहीं जे ये मतार के जे जरोइने हां ओइ जे जो आ सब मांगे खाइ ओइ जे मांगे खाइ लागी ने माय आ हमरा देहरी पर जे कुत्ता लेखा कनबे ने त देखै छियै छोड़िए सीधे दाग देबो मुंह पर से कहि देलियो। माय माय रे सती भैया ना बुआया टेंशन गइल ई गांव चल एलै घर चल एलै कोई देखते कथी कहते बैठे हम बैसते बैसते बैस चुप न के चुप न बौआ देखी हम मामा छी न हम तोरा माया करै छी न कह न तू हमरा कथी कहे चाहे छले कह नहीं कह ओना कहने छी नहीं निक हम ओतऽ रहै छलियै तऽ तू कहियो नहि अबै छला कहियो काल अबै छला ओ हमे देख लै छला चलि अबै छला चाची हमरा कते मारे पीटे छली। हाँ आ गे तोहर चाची तोरा मारे छलो आ तू हमरा एको बेर नहीं कहले। तोरा हम केना के गति कहितियो तभी कुछो कह दितियो आ चाची के था होती तो हमरा ओहिसँ बेसी मारते बाद में ओहि डर से कहियो कुछो नहीं कहलियो। ए से बात है ना। अच्छा ठीक है अब तू हमरा ओहिठाम अइले ना अब कोनो चीज के टेंशन नहीं ले घरे रह तू आ कोनो बात के नहीं मामा हाँ। हमरा तू ओतऽ नहीं राख तू हमरा रखबा तो मामी तोरो बात कहीं नहीं कहतो हम चल जाब हम कतौ रहब मरि कटि जाब कुछो भीख मांग के खायब लेकिन हमरा तू ओतऽ नहीं राख। के भगिनी के ओहन बात कैला तू बजै छै कहता एगो मामा छियो हम आ तब तोरा तोहर मामी तोरा दशा करतो कि ओकरा त हम छिलको या सोई के ढोलक बना के हमरा बचाबै हम आ तू ओहन बात हमरा कोई दूगो बात कहे त हमरा नहीं निमन लगी हम अपन कतौ मांगे चांग के खायब लेकिन हम केकरो बात नहीं बर्दाश्त करब। गे बौआ गे कमाए वाला हम छी ना आय आ मामी अगर कहीं जे दूगो बाते तोरा कही देलको तो अपन एक कान देने सुनिहे एक कान देने निकाल दिहे मन में कोनो रोक दोख नहीं रखिए गे तोरा लत्ता कपड़ा चाही कि खाए पिए लागी कोनो सामान चाही जे चीज चाही से जोड़ के हम देबो तोहर मामी तो नहीं देतो हम देबो ने ओहि दुआरे कोनो चीज के दिमाग में नहीं कुछो रखी है आ मामी जे कोनो बात कहतो तो चुप्पे चापा के हमरा कह दिहे बुझले तो हम मामी के समझा देबे केना नहीं कहे लागी। नहीं मामा तू हमरा चलते मामी से केला झगड़ा करबा उ दूगो बजते तू दूगो बजबा ओहि में झगड़ा होते लोग कहते कि हमरे लगे झगड़ा होई हम चल जाब कतौ। गे बौआ सुन तोरा हम कथी कहै छी तोरा हम अनाथ छियै ना अनाथ के फीलिंग नहीं होय देबो कैला कि हम मामा छियौ बाप दाखिल छियौ तोरा जे चीज करऽ पड़तै पढ़ावे लिखावे पड़तै बियाह शादी करऽ पड़तै जे करऽ पड़तै ओहि लागी हम तैयार छी बुझलही कि नहीं। एक रत्ती तो अपना मन में ई फीलिंग नहीं रखे कि हमरा दुनिया में कोई नहीं है बाप माय नहीं है फलना नहीं है चिन्ना नहीं है कोई नहीं है तो हम छियो हमरा बुझ तू बाप बुझलही। ओहि दुआरे तू टेंशन नहीं कर तू घरे जो आ हम अबै छी खेत लग से बुझलही। मामी हमरा कुछो नहीं कहते ना नहीं कुछो कहते तू जो नहीं कुछो कहते जो हम अइली। रूपचंद बेटा रे रूपचंद रे आइए सुति रहल छै तू कैला घर दुआर नहीं छै तू आइए सुति रहल छै कते नींद में सुति रहल छै रूपचंद। कथी भेलौ कैला कानै छै रूपचंद रे कैला कानै छै कथी भेलौ? माय मारलक तोरा? तोरा केला मारलक हुआ? तालिया देता बात भाई ना चुपचाप चतैला। ए ए बराता तू चनरपुर वाली, ये निकलू तब घर से बाहर।